देखो देखो, ओहि दिन हमरा कहलकै मौगिया गे तबे नहि छौ, रोटी कथी में बनेबो? आ आ तब जाके 250-300 के तवा लऽ अयली उठा कऽ। आ देखो तऽ एक राति एहिमे भूर भेल छै। आ लेकिन कम से कम रोटी तऽ सिझतै एहिमे। बाप रे बाप रे बाप रे बाप, जाहि दिन से ई मर्दबा खाय पिए ला बनबऽ लागल ताहि दिन से हमरा सामान के क्षति कर दैया, जे क्षति कर दैया सामान के। एक सामान के नीक नहि रहऽ दै छै, जे एगो सामान के नीक रहल। मनसा के दिन खराब भऽ गेलै, जे दिन खराब भऽ गेलै। देखो देखो देखो, मग्गा के लहा लेलकै, एतऽ करै खेतै, जे तऽ करै खेतै है। कतऽ गेलियै यौ? हम जाइ छियै सासुर। कथी? हम सासुर जाइ छियै। बेटा की तऽ दुर्गे पूजामे कहने छलै सासुर अबै लए। के कहने रहै अहाँके सासुर अबै लए? अरे साउस कहने छलै दुर्गा पूजामे जे छै अहाँ मेहमान एबे करबै। अच्छा। हँ। हँ तऽ दुर्गा पूजा रे सरधुआ बहु पता, दुर्गा पूजा तऽ आब खतम भऽ गेलै। दुर्गा पूजा जे खतम भऽ गेलै तऽ तैयो तऽ हमरा सासुर पहुँचनाइ जरूरी छै ने, कि नहि जाइए? रे। हँ। टुनकी वाला, हेजा वाला, मरकी वाला। अहिरो बा। हैं? अहिरो बा, ई तोरा कोन घर में गलती छै? काम काज नहीं देखाई छौ, नहीं सुझाई छौ? हाँ सरधुआ। अहिरो बा। नहीं सुझाई छौ? अहिरो तोरी, ई की गप कहै छी तू? हम कोन गप कहबै? हम कोन अहिरो गप कहबै? बा। हम तऽ नीके गप तोरा कहै छी, हम तऽ नीके गप कहै छी तोरा रे सरधुआ। तऽ माने सासुर नहि हम जाइए? जब मेला खत्म भऽ गेलै तऽ तू ओतऽ कथी ढील ढोल पिपही बजबै लए जेबही? अरे मेला ने खत्म भऽ गेलै। हँ। तैयो तऽ हमरा सासुर जेनाइ छै ने। आइ तू जेबै कि काज नहि? के करतो? तोहर बाप? काज तऽ कि हम नहि करबो, तू करबही काज। हम करबो? तू करबही काज। हम करबो? नहि, हम करियौ। से के करतै? हम करियौ। हाँ। तू करबही काज। ए ओते अथी नहि कर। कथी बहाना। नहि कर? बहाना बहाना नहि कर एते। सुन, तोरा से हम बियाहे कऽ लेलियो से बहुत बड़ा है ना, और तू कहने रही हमरा हाँ जे तोरा हम कहियो कोनो चीज के दिक्कत नहीं हुआ देबू, तोरा हम सब काम कऽ के देबू, तू हमरा पर रह। आइ तोरा भाव बढ़ि गेलो रे, आइ तोरा भाव बढ़ि गेलो रे, तोरा आइ तोरा भाव बढ़ि गेलो, भाव बढ़ि गेलो रे। हाँ? बाबूजी 12 बजे नहैये छै। हन से हमर कपड़ा के धोइते? 12 बर्तन कल पर रखल छै से के धोइते? हम जब कनी काल में चाय पीबै से के बना के देतै? देखी तऽ ताहिमे कते भेलो, तू एको खाइयो ले दही बनेली तऽ। हम वाह। के खाइ ले देबौ तोरा? हाँ? हम तोरा बना के मने के देबौ बना खाइ के तू अकेले खा लेबही? हाँ? तऽ हम जाइ छियौ सासुर। ओ तऽ तू चलि गेली दोसरा काम करे ले, हमरा भूख लागल रहे ताहि दुआरे हम चाउमीन बना के खा लेली। आँय? तऽ एको पुछली हमरा खाइ लए? किया? कते टाइम होइ छै? तोरा किया पुछबो? खाना तो बनबै छी घर में, कपड़ा लत्ता तो धोइ छी, बर्तन बासन तो धोइ छी, सारा घर के काम तो करै छी, तोरा हम जाइ पूछे ला? तऽ तू ही कर, हम जाइ छियौ सासुर, बुझली? सासुर जाइ छी? हँ, सासुर जेबै ने। आ ओहो में तू यानी कि पर्स लऽ कऽ सारा दुआ हमर लऽ कऽ जाइ छी? आहि बा, आहि बा। आँय? है देखी। हमर पर्स लऽ कऽ जाइ अरे छी? कुछ लेबै कि नहि सासुर जाय के लिए? रे हमर तऽ करम रहे जरल जे तोरा आहि सबके बा, आहि बा। बियाह बस, बियाह बस, हमरा बियाह भेल, हे। बियाह बस, बियाह भेल। की भेल भौजी, किया मारै छी भैया के? बाप रे बाप। किया मारबै? हाँ? एकर देखियौ तऽ पहिले मुँह कान देखियौ, पहिले एकर मुँह कान। हो भैया, तू की ई दशा केना छै कह तऽ? आँय? देखियौ। ई कोन दशा कर, कतऽ चल रहल ई सज धज के? ई ऐसना पाउडर सासुर लिपस्टिक जाइ लगा छलियै, मारि कऽ देल कोइ मोगिया। ई हमरा माय लगे ई मोगिया मारि देलकै। हम सासुर जाइ छलियै, दशहरामे कहने छलै जे साउस आबै लए, दशहरो खतम भऽ गेलै तऽ कहलियै एक लग जाइ छै सासुर, आ से मोगिया हमरा मारैया, देखै उ तऽ छियै। ठीक छै। हाँ। लेकिन एकटा गप कह, तू स्टेज पर जे छै नाच करे जाइ छै मोगिया बनि कऽ तऽ नहि कोनो बात छै, आ ई ससुरारि जाइ छै ई लिपस्टिक आ टिकली चाउर साइड के मोगी बनि कऽ तऽ सरोजनी और की कहता, कहता? सरोजनी तऽ बड़ नीक कहतै, बनि ठैल के जेबै तब ने सरोजनी जे छै। लौंडा डांस करै छै से लोक देखतै ने एकरा? आँय? ना बा, ना बा। आ अहाँ केहन छै कहू तऽ? आँय? जे आब भैया से अहाँ खाना बनबै छियै, बर्तन माजबै छियै, साड़ी खिचबाबै छियै, अहाँके लाज चुप शरम रहू। नहि होइए? लाज अहाँके नहि होइए? शरम अहाँके नहि होइए जे हमरा अंगना बेगर बोले पंचायती एलो हन करै ला? किया नहि करबै? बा, नीक। किया नहि करबै? हमरा देखियौ, एकरा देखियौ। आँय, ओ तऽ कोरी फूटल रहे अपना माय बाप के, खलसा निकलल रहे जे मोंग मेहरा से बियाह करा है देलकै। कहुना है तऽ सएह है। से छी कहै नहि छी, ओ तऽ कऽ कऽ सब चीज दै छै तें एकरा पर हम टिकल छी, नहि तऽ मुँह में पटक कऽ मुँह देबा चलि जाइत रहबै सारा धुआ के। ए हौ कहै भैया नहि छी। सुन, एकटा गप, हमर गप सुन ने। हँ। ना, तू जे छै ना। एकटा काम कर, ए मुगी के छोड़ि दह, बुझल? हँ। आ दोसर घरवाली कऽ ले, हम कऽ देबौ। दूसरा करैए पड़त हमरा। हाँ एकरा लग गुंजाइश आ नहि अपने होला। ससुर जकाँ बुझै छै की? आँय? की? जो बूढ़ में कऽ लेलक ससुर दोसर से। पावर छलै, शक्ति छलै, तब केलकै। रे सरारुआ बगल के हम बाहर से झाड़ देबो हमरा अंगना से। देखो, नीक के भलाई नहि छै। नहि छै ने, तोरो मारऽ लगै छै कह। मारते नहि छै। तऽ मारते नहि तऽ मौगी की हवा चाही? चुपचाप हमरा अंगना से चल जाओ, नहि तऽ खरा बाहर उठ जात अखनी हमरा हाथ में। लिअ, आब अहाँके के समझात भैया? आब हम जाइ छियै। हाँ, आ तू हाँ। मारि खा आ कि बर्तन माजा आ साड़ी खींच। हाँ, नहि हम मानतै तऽ कुछ बर्तन। नहि करबै। हाँ। नहि तू साड़ी ससुराल धोबै, जाइ छ न? हम सासुर जा जाइ अपन छी। ससुराल। हम ओकर जे- गप मरब। हाँ। एहिना सब दिन याद दशा रहत। हाँ। हमरा अंगना से भाग, बहन झाड़ बाप दो रो हमरा। बाप। कहै ने चाहै छी सिखबै लए आ तू हाँ में हाँ मानसा मिलबै छी, हाँ में हाँ। की करबो तऽ? चल चल, तोरा घर में।